नमस्ते, नमस्कार, प्रणाम। अखन हम आबि गेल छी अहाँके मधुबनी। ई देख रहल छियै कतेक भीड़ छै जगह पर। ई जगह अछि अहाँके श्री साहेब आयुर्वेदिक जड़ी बूटी। एहि जगह पर अयलासँ अहाँके सब बीमारीके इलाज छै बाबाके पास। बिना ऑपरेशनके पित्तके थैली, किडनीके पथरीके, सब जतेक भी बीमारी छै शरीरमे, सबके इलाज एहि जगह पर होइ छै। बाबा कहि रहल छथि जे हमरा पास आउ, सब जगहसँ यदि हारि गेल छी तऽ हमरा पासमे आउ, हम अहाँके समाधान करब। देख सकै छियै अहाँ सब, कतेक भीड़ छै जगहपर। एहि धूपमे आदमी सब बैठल छथि, सब अपन अपन इन्तजार करैए बारीके। सब बीमारीके इलाज बाबा लगमे छै। बीमारीके इलाज, हर बीमारीके इलाज छै बाबाके पास। बाबा महीनामे एक दिन बैठैए मधुबनीमे, 13 तारीखके। 13 तारीखके एक दिन बैठैए खाली मधुबनीमे, राँटी चौक पर पड़ैए, अन्नपूर्णा इलेक्ट्रॉनिक्सके बगलमे। एहिपर देख रहल छियै श्री साहेब आयुर्वेदिक जड़ी बूटी। बाबाके कहैके मतलब जे खुद अपना हाथसँ हम जड़ी बूटीके दबाइ बनबै छी, दबाइ अपना हाथसँ बनबै छी आओर जनताके सेवा करै छियै। 18 वर्षोसँ हम करि रहल छी ई सेवा, सबके सेवा करै छियै। आ विश्वास लऽ के सब आयल छै जगहपर अपन अपन बीमारीके लऽ के। ककरो ठेहुनमे दर्द, ककरो कमरमे दर्द, ककरो गैसके प्रॉब्लम, ककरो बवासीर, ककरो शुगर, डायबिटीज, हर बीमारीके इलाज छै ई जगहपर। देख सकै छियै, पत्रकार सब भी आयल छथि, अपन अपन रिपोर्ट बना रहल है। देखियौ, गेट पर कतेक भीड़ छै, कतेक जाम लगल छै भीड़ गेट पर, जे बाबा अंदर में बैठल छथिन, हुनका पास जाइके लेल सब अपना नंबर के इंतजार कर रहल अछि। लगभग एतऽ अखन हजारो आदमी के संख्या छै। ओना महीनामे बाबा एक दिन बैठैए, 13 तारीखके, राँटी चौक पर पड़ैए बाबाके क्लिनिक। देख सकै छी अहाँ सब, एक बेर आउ, एतऽ बाबाके पासमे इलाज करबाउ। देखियौ, दबाइ लऽ के आइ हम आयल छलहुँ। ओहि जगह पर बहुत भीड़ छलै, बड्ड भीड़ छै बाबाके पासमे, अखन बड्ड भीड़ चलैए। अहूँ सब आउ। देख सकै छी अहाँ सब, देखियौ, काउंटरके पासमे अन्दर बाबा बैठल छथि। काउंटरके सामनेमे, गेटके सामनेमे कतेक आदमीके भीड़ छै। देखियौ, लाइनमे कतेक आदमी लगल छै, अपन अपन बारीके इंतजार करैए। बहुत धूपो बहुत छै अखन, गर्मियो बहुत छै पड़ैत, ताहिमे सब खड़ा भेलै। चलू, फेर मिलै छी दोसर वीडियोमे। देख सकै छी अहाँ सब, देखियौ, श्री साहेब आयुर्वेदिक जड़ी बूटी। आउ एक बेर, अबै जाइ जाउ सब आदमी, बाबा के पासमे इलाज करबाउ। देख सकै छियै कतेक भीड़ छै एखन, मतलब एतेक भीड़ चलैए एखन बाबाके पास। देखियौ, देख सकै छी अहाँ सब, कतेक आदमी छै। सब अपन कोइ ने कोइ प्रॉब्लम लऽ के आयले छै जगह पर बाबासँ देखबैके लेल। लेकिन सब एतऽ कहि रहल अइ जे एहिसँ पहिले इलाज करेलहुँ तऽ ठीक छी।